हौबा हौबा केहन मर्दबा बकलोल पकड़ा गेल हे। जहिया से बियाह करके एलियै तहिया से हम देखै छियै कामे काम करैत रहे, कामे काम करैत रहे। लोग बियाह करके अबै है तऽ अपन घरवाली लग ओ सुतल बैठल उठल कनी देर बातो करल नीक नीक, सेहो नहि है एहि मर्दबा में। बियाह करके एला दिन के रात में लोग आके घरवाली लग सुते बैठे है ना, कनी घूंघटो उठेतिए ना। भरि राति चलि गेलै भैंसी आर के अथी सानी तानी दैला। कहै छियै कथी कहू, ओकर पैर पाबैला तऽ हम तरसि गेल छियै। कथी करतै नहि करतै, कहिया हमरा प्यार करतै सेहो हमरा था नहि है। हमरा तऽ बुझाइ है मर्दबा माले जाल से बुझा प्यार करे है। ओते निमन कनिया छियै, कनी आबि के बातो कर लेतियै तऽ ओहिके लागि तऽ हमरा मन है तरसि गेल कहिया बात करतै कहि के। हमरा बुझाइ मर्दबा तऽ पिछला जन्म में माले जाल छलै। देखै छियै कतऽ गेल, हल्ला करै छै। यौ कतऽ छियै यौ? आय कनी अनी आबू ना। माय दुहै छियै। हे बाद में दुलाबी, आउ ना कनी एतऽ। कथी कहै छियै? बैठू ना। ए माल के कुटियो देबाक छलैया। देब ना माल के कुटी, कनी देर बैठू ना। ए एहिठाम नहि छू, हमरा फोसरी हमर दुखाइया। अहाँके तऽ फोसरी रहे, बैठू ना नीक जकाँ। हँ यौ सुनू ना, अहाँ जनके दिन भरि गाय माल देखैत रहै छै, हमरा दिसन ओते ध्यानो नहि दै छियै। कनी आबि के हमरा लग 2 मिनट 3 मिनट बैठ रहबै तऽ अहाँके कथी हैत कहू तऽ? बियाह करके एलियै तहिया से अहाँ कामे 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 करै छियै, केना अहाँ करै छियै? अहाँ अहाँके मन होइया बैसल रहे हमरा लग, आ हमरा लग एते टाइम अछि नहि जे हम ओ काम करबै आ बैसबै। अहाँके प्रेम आ विभोर भऽ जाय प्रेम में, जमल जल भूखले मरि जेतै, ताहि दुआरे हम नहि बैठै छियै। तऽ भरि दिन हम काम धंधा करै छियै, रातिमे हमरा 2 घंटा टाइम भेटैया, कखन हम अहाँ लग बैसू से कहू? अहाँ भरि दिन जे अनन के गाये मारे तकबै तऽ हेतै? फिर ना के जे अपना से पछा बियाह भेलै ओकर धिया पुता 5टा भऽ गेलै, रोड पर उंघराइत रहै। अपना के एकोटा भेलै? हमहूँ आर सोचै छलियै क्रिकेट टीम बनेबै, हमरो धिया पुता बन के खेलैत रहतियै, रोड पर उंघराइत रहतियै, कते नीक लगतियै। तोरी में हमरा तऽ मूड ऑफ भऽ जाइए, माल जाल के देखऽ लगै छै ने, तऽ वएह भैंसी में लागि जाइ छै ने। हाँ वएह भैंसी माल जाल में लगैत रहू। एहि दुआरे हमरा तऽ आब केना केना करऽ पड़तै, कथी करऽ पड़तै से हमरा ध्यान है से उतरि जाइत रहैया। हमरा कुछो था नहीं, हमरा बच्चा चाही, कनाहितो करके हमरा बच्चा दू ताकि हमरो बच्चा रोड पर उंघरेतै, दोसर के घर में भात मांगे ला आ जेतै। फिल्मा के 5टा धिया पुता हाँ भऽ गेलै। अपना घर में अबैत रहे भात मांगे ला ओ छोड़ा सब हाँ 5टा धिया पुता। अपना और चीज लगा लिया ना 10टा 12टा के। हम से तऽ कहै छियै क्रिकेट टीम बनेतै, हमरा मे सोचला बैठबे करबे नहि करै छै तऽ केना के हेतै? चलू आइ हम 12 बजे दिन से सुत नहीं करबै, काल्हि 12 बजे ओ दिन में उठबै आ 24 घंटा सुतबे करब। होतै होतै तब हेतै कि ना? हाँ यहाँ जे बिरै छियै तऽ हमरा सौंसे देह सुगबुगाए लगै। अहाँके गाना गुदगुदी होइया, बेसी नाटक नहि करू ना। कहियो काल घुमहु ला लऽ जाउ, घर में बैठल अहूँ काम करिते करिते थाकि गेल हेबै। जमाना खराब छै, हम जे जेबै टहलऽ ला तऽ की कहतै ई बुढ़वा के जे के घर वाली कते नीक छै। लोक से अपना के कोन मतलब? अपना और प्यार करबै ने तऽ लोक से अपना के मतलब नहि रहतै, लोक कुछ बाजब। ई पहिरियौ तऽ अहाँके ठीक लगैया? नहि हम नहि पहिनब। हाँ नहि पहिरियौ ने। नहि लोक खाली हँसतै। पहिर लियौ। नहि हाँ लोक हँसतै। आप लोग एहिमे ठीक है, सुनू ना। बात कहबे करै छै तऽ पेड़ चांदी वाला सोना वाला एहिमे लगा कऽ। हाँ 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 अहाँ लए स्टैंडर्ड चश्मा लेबै, कनि पहिरियौ तऽ देखियै नीक लगैया। कहै छै तऽ हम पेन्है छी। केहन? अरे बा, बहुत बढ़िया देखऽ मे से लगै छै, नहि पूछू। हमरा तऽ होइया जे आँखि मे पैसा ली तो देखियौ तऽ पहिने देखियौ एम्हर पे देखियौ पहिने देखियौ कते नीक लगै छै। हाँ बड़ नीक लगै छै। अरे। नहि हम नहि पहिनब, बानी नहि ने हमर राखि लो, अहाँ पहिन। अहाँके अहाँ तऽ ई पहिनै छियै ने तऽ हीरो जकाँ लगै छियै। हाँ। हाँ तऽ दुनू गोटे के जोड़ा मिलले तऽ लोक किया बूढ़ कहत? से अहाँ तऽ हम अहाँके कहै छी तखन से बूढ़ कहतै तऽ हम ओकरा जरे झगड़ा कऽ लेबै आब। हाँ हमहूँ कह लेबै अहीं जने जने, लोक कुछो कहो। चलब सिनेमा देखै लए। हाँ चलू ने, बड़ मन लागल है जयनगर में। हाँ चलू ने, हम कहियो नहि गेल छियै। नहि गेल छियै? नहि। कोन किया पर चढ़ब आ चलब। हाँ लोक हँसत। तऽ अथी साइकिल बुझाइया कोकिया लगै छै साइकिल। तऽ कथी भेलै कोकिएलै तऽ? एहिमे बोल बाजिंग नहि छै तऽ कोकिया लगैत छै जे लोक तकैत रहै छै। तऽ तब कथी ने लोग और के आँखि है तऽ अब तकबे करते ना। रोड पर चलैत रहते आदमी आ कुत्ता भौंकते तऽ आदमी रुकता है? नहि, से तऽ नहि। हाँ, तऽ रुकत। तेहने अपना और बहु हो ना।